एहो फलामा भैया जय एकटा बात बात तोरा बेटा के केहन संस्कार सिखेने छ? कथी भेलै? भेलै कथी? आँय? भेलै की? जगह हमरा बेटा ल ई की कहा कहै छै, पबजी डबजी से सिखाबै छै हमरा बेटा के। हम अपना बेटा के मोबाइलो कीन के देन जे तोरा बेटा ला बड़का मोबाइल नहीं, हमरा बेटा ल चलि जाइ छ। यहाँ हमरा कहल के की नहीं, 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 ना ना, यहाँ कहल की मोबाइल में की भरिना पढ़ैत रहै छी, पबजी स्टार्ट कर ना, बड़ी नीक लगतो, फटफट कर मारे। भैया को हमरा बेटा मोबाइल खेले वाला काम करै छ। हाँ ना को जो चल चल जो चले मोबाइल के चल लिया, चल जो। तोरा हम बिघा डल के हम भैया को चल जो। तोरा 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 हम मोबाइल को भरि देना ताकैत रहिस तू। चल बिगड़ गया छोड़ा, बिगड़ गया शर्ट बोल। नहीं नहीं, कान में उठ बैठ, कान में उठ, कान में उठ बैठ जल्दी, कान में उठ। हम समझा दे। कान में, कान में उठ बैठ जल्दी, उठक बैठक कर निचाले। छोड़ा छोड़ दे चाचा, चाचा। छोड़ दे, आप नहीं जेतै, आप नहीं खेलबै। आ दिन तऽ एना अरे फेर देबे। हे हे चाचा, हमहूँ अनइंस्टॉल कर दे जखन तोरा सामने में पबजी। तोरा बेटा मोबाइल ले ला तू। मोबाइल अरे, अरे हमरा हम तो मोबाइल चाहिए देना छियै एकरा। जहना मार तोरा के बिगड़ गेलै भैया, की कहबौ। ई कल के गीत आज नहीं जेबी तू कतो खेलेला, नहीं तो पिट्ठी आय तो पिट्ठी चौड़ा क्या तो मार। ई कहल के गी बाबू हो ऑनलाइन क्लास है के चले जे लॉकडाउन में कटत जेबै। बेसी नहीं, हम छोरा सबके ऑनलाइन क्लास और बुझै छियै। अच्छा, चलो, मोबाइले में ठीक है। दऽ ऐसा हमहूँ ठीक छै, ने हम पढ़ पढ़ देने तो कोनो बात नहीं। हमहूँ ने बुझै छियै। अच्छा, बेचबै मोबाइल कोई हेटा ले वाला तऽ कह बेच ना देबै। छोड़िए दो दो। हे देखै छै केना दोसर के मन की फरबे है। देखै छै केना करै छै। जल्दी मोबाइल किन सुन। ए तोरा मोबाइल ने जल्दी की हाल छै? तोरा मोबाइल से मोबाइल देबो तो की हालत है? ए अच्छा ठीक छै भैया, हम जाइ छियै। ए आ तोरा अरे इसके बोलबी तू। खत्म, bye bye tata good bye, खत्म, बाय बाय टाटा गुड बाय। अगर अहाँ सब चाहै छी हमरा एम सी सी म्यूजिक चैनलके कॉमेडी वाला वीडियो देखैके लेल सबसँ पहिने, तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और शेयर करू। एकदम फैला दियौ दोस्तके, एकदम आगि गर्दा उड़ा दियौ गर्दा। पूरा हिट वीडियो देखबै के हाँ। पूरा हौसला बढ़ेबै ताहिके बाद और वीडियो एतै। हाँ, अगर ई वीडियो जखनी जा रहल छै, एहिसँ और वीडियो लए के आयल रहल छै पूरा शानदार वाला, झमकदार वाला। तऽ हमरा चैनल के शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू और दोस्तों के पास मतलब शेयर।